हम बनीता लाल आ सब गोटेके प्रणाम करै छी। और आइ हम कुछ विषयमे बात करै एलहुँ हेँ, अपन सबके भाषा लऽ के बात करै एलहुँ हेँ। हम आइ मैथिली भाषापर अहाँ सबसँ बात करै लए एलहुँ हेँ। अपन सबके मैथिली भाषा कते अपना सब बाजै छी अपना घरमे, अपन बच्चा बुच्ची सब सङ्गे कतेक बाजै छी, ओ विषयपर चर्चा करै लए एलहुँ हेँ अहाँ सब सङ्गे हम। आओर हम एहिना उपस्थित होइत रहब हप्ता हप्तामे कोनो टॉपिक लऽ कऽ अहाँ सब लग, जे अपना सबके जे टॉपिकमे जे विषयपर अपना सबके चर्चा करैके जरूरत छै ओ विषय सब लऽ कऽ हम जरूर अहाँ सब लग उपस्थित होयब। हमरा बहुत दिनसँ इच्छा छल, एक बेर हम आयल छलहुँ, फेर बहुत दिनके गैप भऽ गेल, हम बीचमे नहि आबि सकली, लेकिन हमर मोनमे बहुत बात अछि तऽ हम सोचलहुँ ई सब लऽ कऽ अहाँ सब लग उपस्थित होइ। एहिमे अहाँ सबके सहयोग हमरा चाही। अहाँ सबो अपन कमेंट सब लिखबै, अहाँ सब अपन बात सब हमरा लग राखबै, हमरा की विषयमे चर्चा करऽके चाही, कोन बातपर चर्चा करऽके चाही, तऽ हम जरूर अहाँ सब लग उपस्थित हैब, जरूर अपन बात सब लऽ कऽ उपस्थित हैब, अपन समाजके बात सब लऽ कऽ जरूर अहाँ सब लग उपस्थित हैब आओर अपना सब ई बातपर चर्चा करब। जे चर्चा करैके विषय छै, जे बात सब, ओ बात सब जरूर अहाँ सब सङ्गे चर्चा करब। आओर आइ हमर विषय अछि कि अपना सबके मिथिला भाषा जे छै, जे मिथिला भाषा अपना सबके बाजैमे लाज लागै छै, बुझाइ छै आब, किएकि अपना सबके अपन भाषा बाजैमे लाज करै छै तऽ बहुत दुःखके बात छै। अपना सबके अपन भाषा बाजैमे कनिको लाज नहि होबऽके चाही, गर्व होबऽके चाही। अपना सबके अपन मिथिला भाषापर गर्व करऽके चाही, हमरा से बुझाइए। चाहे देशके कोनो कोनामे रही, कतहु रही, कोनो देशमे रही, कोनो कंट्रीमे रही, लेकिन अपन भाषा जे छै अपन सबके मिथिला भाषा, से अपना सबके अपन घरमे बाजऽके चाही, अपनामे अपना परिवारमे बाजऽके चाही। अपना सब जब अपना परिवारमे अगर मिथिला भाषा नहि बाजब, अपन भाषा नहि बाजब, इंग्लिश बाजब, हिन्दी बाजब, नेपाली बाजब आओर बहुत भाषा छै से सब बाजब, तऽ अपन सबके आबैवला जे बच्चा सब छै ओ सब की बाजतै? तब ओ तऽ अकबक भऽ जेतै कि हम कोन भाषा बाजी। अपना सबके एकटा भाषा घरमे बाजबै जे अपन सबके मिथिलाके भाषा छै, मैथिली भाषा, से अपना सबके अपनामे बाजऽके चाही, अपना दुनू प्राणीमे, अपन मम्मी पप्पासँ, माँ बापसँ, माँ बाबूजीसँ अपना सबके मैथिलीमे बाजबै, तहन ने अपना सबके बच्चा ओ चीजके पकड़तै, पकड़बे करतै। ओ तऽ कोनो अथीवला बात नहि छै। माछके बच्चाके पानिमे हेलै लए सिखाबऽ नहि पड़ै छै, ओ तऽ अपने आप सीख जेतै हेलै लए, अपने आप सीख जाइ छै जखन ओकरा माछके बच्चाके पानिमे हेलैए पड़तै। तहिना अपना सब घरमे अगर अपना सब अपन मैथिली भाषा बाजबै तऽ अपन सबके बच्चा तऽ उएह भाषा बाजतै, उएह भाषा बाजथिन ने, बच्चा सब बाजिए पड़तै कि उएह सुनथिन, हुनकर कानमे उएह पड़तै, उएह भाषा बाजथिन। तऽ ताहिसँ अपना सबके एतेक सोचऽके चाही कि अपना सब अपन घरमे अपन मैथिली भाषा बाजी, अपन मैथिली भाषासँ प्रेम करी, चाहे कतहु रही। छै कि नहि से कहू? भाषा सबके जतेक जानकारी हुए ओतेक बहुत बढ़िआँ बात छै। अहाँ जतेक भाषा बाजै सीखू ओतेक बढ़िआँ बात, सब रङ्गके भाषा जानऽके चाही, लेकिन मैथिली भाषा अपना सबके घरमे जे बाजबै तऽ घरसँ सीखथिन बच्चा सब। आ बाहरमे तऽ बहुत भाषा सब तऽ इन्तजार करिते छै, रास्ता देखैत रहै छै बाहरमे ने। बाहर निकलिते बच्चा सब पहिला इंग्लिश, फेर हिन्दी, नेपाली जे होइ छै, आओर भाषा सब बहुत छै, सब भाषा सीख जेथिन, लेकिन मैथिली भाषा तऽ अपना सबके ओ अथी दायित्व बनै छै। तऽ अपना सबके दायित्व छै, अपन सब पेरेंट्सके दायित्व छै अपन बच्चा सबके सिखाबैके मैथिली भाषा। हमरा बहुत दुःख लागैए जखन हम देखै छियै अपना सब की करै छियै, बाहर निकलिते अपन भाषा छोड़ि दै छियै, अपना सबके लाज लागै छै। ई बहुत दुःखके बात छै कि अपना सबके अपने भाषा बोलैमे, अपने मातृभाषा बोलैमे लाज लागै छै। चारि गोटेके देखते अपना सब अपन मैथिली भाषा बिसरि जाइ छियै आओर हुनकर भाषा बोलऽ लागै छियै। कोइ अपना सबके भेटै छै, कोइ नेपाली अपना सबके, कोइ हिन्दी बाजैवला अपना सबके, कोइ की कहै छै इंग्लिश बाजैवला भेटै छै, तऽ अपना सब अपनोमे उएह हुनके सबके भाषा बाजऽ लागै छै। से बहुत बड़का दुःखके बात छै। ओहो सब हँसैत हेथिन कि सबके अपन भाषा कोन छियै, ई सब अपनामे की बाजै छै, ई सब तऽ हमरे भाषा बाजि रहल छै। छै कि नहि? ई विषयपर चर्चा करैवला छै। अहाँ सब कनिक विचार करबै आओर अपन सलाह जरूर, हमरा सलाह सुझाव जरूर अहाँ सब देब कि हम अगर गलत कहै छी तऽ अहाँ सब हमरा जरूर अपन सलाह सुझाव देब। अपना सब बाहर निकलै छियै तऽ अपना सब जिनका ओहिठाम जाइ छियै, कतहु जाइ छियै, तऽ जे भाषा ओसब बाजै छथिन से अपना सब अपनो बच्चा सङ्गे बाजऽ लागै छियै, अपनो फैमिली परिवार सङ्गे बोलऽ लागै छियै। ई ठीक नहि छै। हुनका सबसँ अपना सबके ओ भाषा बोलऽ पड़तै, किएकि ओतेक मजबूरी छै अपना सबके। चारि गोटे जखन जमा हेबै तखन हुनकर सबके भाषा अपना सबके बाजबै ठीकसँ जानै छै, लेकिन अपनामे जखन अपना सब एक दोसरसँ बात करबै तखन अपना सबके अपन भाषा जे छै, अपन मैथिली भाषा, ओ बाजऽके चाही आओर बाजैमे एकदम गर्व करऽके चाही, खुशीसँ करक चाही। हुनको सबके जानक चाही कि हिनकर सबके कोन भाषा छी, कोन भाषामे बात करै छथिन। ओहो सब एकटा इंटरेस्ट लऽ के, एकटा अथी लऽ के अपना सबसँ पुछथिन कि अहाँ सब कोन भाषामे बात करै छियै। तऽ अपनो सब गर्वसँ कहबै हमर सबके भाषा छी मैथिली भाषा, मिथिलामे हमरा सब ई भाषा बाजै छी, हमर सबके भाषा छी, से पर अपना सबके गर्व करक चाही। बेर बेर हम ई बात कहि रहल छी, अपना सबके अपन भाषापर गर्व करक चाही। आओर हमर बहुत सखी सब छथिन, केओ छथिन सिन्धी छथिन, केओ मारवाड़ी छथिन, केओ गुजराती छथिन। हम जतऽ रहै छी ओहिठाम हमर बहुत सखी सब बाहर बाहरसँ छथिन, बहुत कंट्रीसँ छथिन। आओर हुनका सबके एकटा चीज देखै छी हमसब ग्रुपमे जखन चलै छियै, जखन चलै कतहु जाइ छियै तऽ देखै छी ओसब अपनामे जे होइ छै, जे सिन्धी सबके ग्रुप छै, सिन्धी सब अपनामे सिन्धीमे बात करै छथिन, गुजराती सब गुजरातीमे बात करै छथिन, तहिना मारवाड़ी सब अपनामे मारवाड़ी हुनकर सबके जे होइ छै मातृभाषा ओहिमे बात करै छथिन। सबके अपनामे बात करै छथिन। आ ग्रुपमे हमसब जखन जे भाषा आसान भेल अपना सबके बाजैमे, जेना हिन्दी सबके आसान होइ छै तऽ हिन्दीमे हमरा सब बाजै छियै, तऽ से एकटा दोसर बात होइ छै। जखन सब कोइ बाजै छी तहन अपन जे भाषा बाजैके से बाजब, लेकिन आपसमे अपना सबके जे छै अपन सबके मैथिली भाषा से अपना सबके बाजक चाही। अपना सब आपसमे अपन भाषा बाजब तऽ दोसरो कोइ जे आओर देशके लोक सब छथिन हुनका सबके बहुत इंटरेस्ट होइ छै जानैमे, अहाँ सब कोन भाषा बाजि रहल छी, अहाँ सबके कोन भाषा छी। तऽ हमरा हमरा बहुत गर्व होइए आओर बहुत खुशी होइए कहैमे, ई हमर सबके मिथिला भाषा छी, मैथिली भाषा, ई हमरा सब अपनामे बाजै छी, हमर सबके देशके भाषा छी, मैथिली भाषा छी, छै कि नहि। अपना सब तुरन्त अपन भाषाके बिसरि जाइ छी, जतऽ जाइ छी ओतऽ हुनकर सबके भाषा बाजऽ लागै छी। बाहरमे जे जतऽ जरूरत पड़ैए तऽ अपना सब की करै छी, अपन फैमिलियो सङ्गे हुनके सबके भाषा बाजऽ लागै छी। जतऽ नेपाली भाषा बाजैवला भेट जाइ छै ओतऽ अपना सब नेपाली भाषा बाजऽ लागै छी अपन परिवार सङ्गे। हिन्दी भाषा बाजैवला भेटै छै तऽ अपना सब हिन्दी भाषामे बात करऽ लागै छी अपनामे, अपना बच्चा सङ्गे, अपना परिवार सङ्गे। इंग्लिश भाषामे बाजऽ पड़ै छै तऽ इंग्लिश बाजऽ लागै छी, जबकि ई भाषा सब बाजनाइ कोनो जरूरी नहि छै। अपना सबके अपनामे आपसमे अपन भाषा बनाइ सबसँ बड़का जरूरी छै। अपन भाषापर जखन भी गर्व करक चाही। आओर दोसरो कोइ पूछै छै तहन कि अहाँ सबके भाषा बहुत नीक यऽ, कोन भाषा छी, कियाकि अपनो सब दोसरके भाषा दिअ पूछै छियै ने, अहाँ सबके कोन भाषा छी, अहाँ सब कोन भाषामे बात कऽ रहल छी। हमरा तऽ बहुत इंटरेस्ट रहै छै हुनकर सबके बात सुनैके। आओर मारवाड़ीके जे भाषा होइ छै, बात होइ छै, से अपना सबके लैंग्वेजसँ मिलैत जुलैत होइ छै, अपन सबके भाषासँ मिलैत जुलैत होइ छै। ओहो अहाँ सबके कनि कनि समझमे आबि जाइ छै, अपना सबके समझमे आबै छै। बंगालीके भाषा अपना सबके समझमे आबै छै कनि कनि जखन अहाँ सुनबै, कियाकि हमर सब रङ्गके साथी सब छथिन आओर सबके भाषामे हमरा इंटरेस्ट रहैए, सबके भाषाके जानकारी रहैए, तहिना हुनको सबके हमर भाषामे जानकारी रहै छै कि हमर कोन भाषा छियै। तऽ हमरा गर्व होइए आओर हमरा होइए कि हमर सब मिथिलावासीके अपन भाषापर गर्व होबक चाही, गर्व करक चाही आओर अपनामे अपना सबके मैथिली बाजक चाही, अपन सबके मिथिला भाषा बाजक चाही। बहुत हम अहिना अपन जे विषय वस्तु सब जे अपन सबके समाजके जे बात सब छै से सब लऽ कऽ अहिना अहाँ सब लग उपस्थित होइत रहब। आओर एहिमे हमरा अहाँ सबके सहयोग सेहो चाही, अहाँ सबके सहयोग हमरा ई चाही कि अहाँ सब हमरा जरूर कमेंटमे कहब कि बनीता जी अहाँ ई विषयपर बात करू, ई विषय लऽ के आउ, ई विषयपर अहाँके चर्चा करैके जरूरी अइ, तऽ से विषय सब हम लऽ के जरूर अहाँ सब लग उपस्थित हैब। अहिना हम आबैत रहब अहाँ सब लग, जखन हमरा समय मिलत तहन हम अहिना आबैत रहब। ओहिनो हम बेसी कनि बिजी रहै छी कियाकि हम वीडियो बनाबै छी, हम मिथिला भाषामे वीडियो बनाबै छी, खानाके वीडियो बनाबै छी। लगभग साल भरिसँ हम मैथिली भाषामे वीडियो बनाबै छी, खानाके गीत गाबै छी। हम मैथिली गीत हम अपन हृदयसँ गाबै छी, हमरा बहुत खुशी होइए गीत गाबैमे आओर हम अपन हृदयसँ गाबैत रहै छी गीत। हमरा जखन फुर्सत भेटैए, जखन कनिक टाइम भेटैए तऽ जरूर हम एकटा गीत गाबिके अहाँ सब के लेल हम जरूर गीत गाबै छी आओर अहाँ सब हमरा पसन्द करै छी, ओकर लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, फेर फेर धन्यवाद। आओर हमरा किछु नहि चाही, बस अहाँ सबके साथ चाही। अहाँ सबके कमेंटके हम प्रतीक्षा करैत रहै छी, अहाँ सबके कमेंट पढ़िके हमरा बहुत खुशी होइए आओर अहाँ सबके कमेंट पढ़िके हम कमेंटके जवाब जरूर दै छी। हम कोनो कमेंट, एकोटा कमेंटके जवाब नहि दै छी से नहि अछि, चाहे कमेंट जते होइ हम सबके जवाब दै छी। ठीक छै, अहिना हम आबैत रहब अहाँ सबके समक्षमे अपन बात लऽ के। आब एखन विदा लै छी अहाँ सबसँ। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। Thank you.